के टाइम में न जेबा। अंगना में हल्ला कथी करैत रहै छै बरसो दिन के पाबनि में तोर के भैया भौजी कथी ओते चिल्लाइत रहै छै। आ उ नहि बुझै छियै ओकरा भाय पर सुरता छै ने बेसी। हमरा तऽ भूख से पेट में दुखाइया की कहब। ई छोड़ी जे जब बुझना छै हमर सब बात, जब जाबा रक्षा बंधन नहीं होइ छै ताबा हमर भाय नहीं खाइ छै। ई छोड़ी तऽ हमर और मुल्कक लेट कए देलक। नहीं नहीं ई बढ़िया बात छै बुआ, कम से कम एतेक माया प्यार सने हमरा तोरा मैथिल में जे छै से और ई रक्षाबंधन के मानै छै, बढ़िया बात छै। भौजी कनी कला बर्दाश्त कर। भौजी कथी ले ओते उगताइ छला? धौ ई तऽ ओहिना उगताइ छै। ई कहै छै हम जेबै लेट होइ छै, एना होइ छै ओना होइ छै। ए बाप रे, तोर के कतबो कहि के थाकि जेबऽ तोर के, लेकिन अपन बानी नहि बिसरब। कतबो कहै छै हौ भैया, एहि दुआरे कहै छै कुछ पढ़ल लिखल लड़की से बियाह करी जे ओकरा पास में दिमाग रहतै। देहाती के उठा के लाबलक कतौ तर ऊपर हिसाबे नहि बुझै छै। बौआ जहू दिना ने कोनो बात व्यवस्था करे वाला तहू दिना करऽ लगै की छै। करबी नसीब अपना अपना जानि के तऽ हमरा कपार में एहने लिखल रहे, की करबी कह? लिखल से नहीं होइ छै भैया, देखा भाव दिअ पड़तै, समझाबऽ पड़तै तब ने बुझतै। रक्षाबंधन सबके घर में ने छै, तोरे टा हमरे घर में छै। र हमरो ओहि छौड़ी के फोन चलि गेल। हाँ हेलो, कतऽ छी दैया गे? लेकिन नहीं अथी तऽ नहीं अथियो, फोनो कए के कहि देती तऽ नहीं अबो तऽ नीचे से हम अपन खा पी कऽ छाती में मुका मारि कऽ बैठ रहितियै ने गे। जल उठबैत रहै छी तोरा आरके सब दिना। दुनिया के राज काज छौ तकर जिम्मेवारी हमरे छा। रक्षाबंधन छै तू टाइम से अबी तब ने भेलो गे। भरि दिना हम भुखले मरि जेबै। भगवानक पूजा नहि हम करै छियै सही दुआरे खाइ दुआरे गे, से बुझना नहि छी। नीके बात कहै छौ तऽ कहै छी भैया तामस कथी लए करै छह? तामस नहि करबह? चलि गेल छी, ले हम आबै छौ गाड़ी लए कऽ। ले भैया तोर के अपन जे हेतऽ से करिया, हम जाइ छी ओहि छोड़ी के लाबै लए। अच्छा हेतै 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 बौआ जो। आ तू जे हेतऽ कनि सबेर करे चलि आबियह। ए एबै ने सबेर। आइ अबह कि काल्हि अबह? अब देखी केना होइ छै ओतऽ गेला के बाद। दुनू गोरा जबह, भौजियो जेतऽ तहूँ। तऽ ओकरा लए के जाय पड़तै ने। है, हमरो टेढ़ी वाली छै ने, ओ कहलकै कि से अनने ने चलू। हम गेलियै तैयारी भए कऽ भाड़ा लए लिअ, टेम्पू पर बैठ रह, आराम से चलि जा। अरे रक्षा बाप। यहाँ जेबै भाय बहिन से मिलबै जुलबै, भौजाइ से माय से। हम जाइ चुपचाप हम ई कहै छै जब अहाँ नहि जेबै तब हम जेबे ने करबै। नहि जो, ओहो नहि जेतै, खेला खतम। की करियै, सबटा जर जंजर के पठा दियै, ओहि लाटमे मर्दो पुरखो सब चलि जाय, एहिठिना घर अंगना ओहिना सुने छोड़ि दियै। ओहन बुद्धि नहि, ओहन काम नहि करब। अब करबी कि कनि बात ओकरो बुझऽ पड़तै ने। जा ने गाड़ी पकड़ा दियौ, कोनो जरूरी नहि ने छै आ से देखै छियै जे मिलतै ताल से मिलेबै। नहि हम जाइ छियै छोड़ी। हेतै हेतै। कथी कहैत रहै? कहैत रहै कि जे भौजी के गाड़ी पकड़ा देबै तऽ चलि हमरा जेबै। बुद्धि नहि छै कि ओकरा बुद्धि नहि छै? अपन मौगी के कोनो असगरे नहिरा पठबै छै? बड़ा आयल है बुद्धियार आदमी सिखबै वाला, जेहन ई तेहने ऊ। केहन नीक नीक आदमी पालना छै। दिन देखार नहि हेतौ असगर जा। अच्छा असगरे जियै, ठीके छै, दोसर घर वाला कर लै छियै, हेतै ने? नहीं अहाँ तेना नहि बज न, हमरा जाय पड़तै तोरा खातिर, जतऽ जतऽ जाय पड़तै जेबै। बाप रे, बुद्धि तऽ बड़ नीक नीक दए के गेल। के रहे? राम खेलना रहे रे, के रहता? राम खेलना रहे तब राम खेलना खेला करके जाइ छै की? अच्छा ये खिसियौ नहि। अखनो चलि तक जेबै। नहि भेल। हैया भए गेलै, हम सोचि हे पड़ै गो छी। बाबू गो, हमर तऽ हालत खराब भए रहल छै भूख। दाइ गे ले ने कर ने जल्दी। दाइ गे माय के कहै छै हमर भाय हमर भुखले हेतै, हमहूँ तऽ भुखले छियै गो। तऽ हम एतऽ खा लेने छियै। की करै छियै यौ? करीब 12 बजे राति हाँ, भए गेल, भैया, हम की देबै। भेलौ? हाँ, आहा। तऽ एतऽ चिचियाइ छियै मतलब भाभी, ले, ले, जल्दी जल्दी बान्हि दियौ, बान्हि दियौ, बान्हि दियौ। बड़ चिचियाइत रहै छी। चिचियेबै ने, जे लेट भए रहल छै, अहाँ बड़ सबके लेट हमरा भए घरमे रहल। बान्है पड़तै, से हमरा दूर जाय पड़तै। छोड़ि ने दैयौ, अच्छा, ओकरो ले बैठ। भाय पर सुरता छै ने। की भेलै? ले, ले, बैठू, कहै छै बैठू। दर पड़ै छै तऽ। दीप कहाँ जरलियै यौ? तोरा चक्कर में दीप फूटि गेलै। फूटि गेल? हाँ। बिना आरती के राखी बान्है छै यौ? होइ छै, मन सुत तऽ परमात्मा सुत। अच्छा। तोरे खड़खड़ी में फूटि गेलै। ए ले ले, ताहिके लागि सॉरी। अच्छा सॉरी ठीक करू, बात। ठीक बात हमर दिया ना। लिअ लिअ, एते बोलियो के ठीक नहि हैत। हाँ। बान्है वाला आदमी माटियो के दिया बना के जरा लै भैया हमर छै। भैया देलकै। भैया ले। जो। राधे राधे। आब धरबड़ धरबड़ नहि करब, कहि दै छी पहिले। आब कथी ला करब, आब तऽ भइए गेलै। भइए गेलै। पहिले राखी बान्है छै तब लड्डू खियाबै छै ये। हाँ हटू, ओते आइ काल्हि नहि ओते अथी करै छी। हमर होश गुम छै, अहूँके होश गुम भए गेल। अहाँके चक्करमे हमरो कोनो दिमाग बात खराब। बराबरे भेलै, अहाँ तऽ बीचमे तते अथी करै छियै ने। हे अहाँ बड़ बोलै छियै। बड़े ना मारे छी कतला भैया के। हमर घर वाला छी, अहाँ के भैया छी त हमरो घर वाला छी की मारे ना ना बोले छी दुलारू करे छै। हैया हैया देखू ना। हां बड़ दुलार करे छी, नहीं देखै छियै हंसै छी कतला तो। हैया देखू ना ना हमरा आरती उतारू भाभी छी अहाँ के। अहाँ के हम कतला आरती उतारू। आरो बहुत बढ़िया खुश लिया भागा पैसा दियो ना यो यो कहे पड़ता है। पूरा संपत्ति अखन एकरे दे देना छी। हां सच्चे क्या बुझाइया ले ले जाओ जाओ। प्यार माया सने पैसा से नहीं छै। हे भगवान और निक नहीं देबे त और निक पैसा भेजी त हमर भाई के लागी। अहाँ जे जेटा साड़ी लेबे चल लेबे कुदेक के। हां हां त साड़ी लेबे ना, साड़ी वाला जेबे करै छौ ई। हां त जाय छै ने लगे अहीं त कसम नहीं हमर भाई से नहीं देते साड़ी। अहाँ त एकटा कुछो नहीं दै छै, कहै छी सबसे बढ़िया के नाम छी ना नहीं दै छै ना। सबसे बड़का छै प्रेम माया बहिन प्रति भाई के, समझलियै? देखलियै हमरो भाई प्रेमे से हमरा साड़ी दे रहल छै बहिन। कहै छै हमहूँ देखे नै छियै। आप देखै छी एकरा हइ छै लेट। आप नहीं आप कहाँ कते भाषण दे भाषण देते चलू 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 जो अपन काम कर। कतना अपन काम कर, अहाँ अपन काम करू ना। लिअ तैयारी हो तैयारी हो। सामान लेबै कथि कथि लेबै लैला जाइ छी, हमहूँ तैयार भए जाउ, जूता सीधा पहिनू चलू। यो जल्दी।